नहिरा जइबै सरस्वती पूजा मनैबै नहिरा जइबै सरस्वती पूजा मनैबै एहि बेर धूमधाम से पूजा मनैबै नहिरा जइबै। ई तऽ बड़ी खुशी के बात छै, सरस्वती पूजा मनेबै लेकिन नैहरा जेबै, ई कोन बात छियै? कनिया, अहाँ तऽ बुझले नहि यऽ, बचपनेसँ हम सरस्वती पूजा मनाबै छलियै आ पूरा टोलाके जतेक जे छै से सब धिया पुता रहियै हमसब। तऽ तहिये जे छै से बहुत बड़ा जे छै से एकदम अथी लगाइए पंडाल आ ओहिमे कतऽ सरस्वती माता लगाबियै? के। कतऽ कतऽ? नैहरा मे। नैहरा मे। हाँ, आ सरस्वती माता के मूर्ति आनि कऽ आ तब स्थापना करियै आ तब ई पूजा बतबू, करियै। बेसी जे उड़ै छियै आ डांस करै छियै, खुशी छियै, सरस्वती पूजा एतऽ नहि होइ छै? एहिठिना जते बड़का मूर्ति बैठबै छै, सब कुछ बैठबै छै, अहाँ जेबै नैहरा मनबै लए? कनिया, ई बात जे कहै कथी छियै, ई बात कहै लए? नैहरा मे जे सरस्वती पूजा मनेबै ओकर मजे कुछ और छै। अच्छा, तऽ नैहरा मे अहाँ सरस्वती पूजा मनबै लए जेबै आ एहिठिना केना सम्हालबै ओ नहि देखै छियै? बेटी पुतोह रहतै घर मे, अहाँ जेबै अपन नैहरा मनबै देखियौ लए। कनिया, 2023 में अहाँ हमरा एनाही नहि जा देलहुँ, लेकिन 2024 में एहि बेर के सरस्वती पूजा हम नैहरे में मनेबै। अहाँ हमर पुतोह नहि छियै? हमर लक्ष्मीनिया नहि छै? घर के काम काज देखियौ, बस ज्यादा नहि, 4 दिन ओतऽ रहबै आ पूजा नहि छै मना कऽ देख जरूरी। सुन कऽ। देखियौ, अगर अहाँ जेबै नैहरा सरस्वती पूजा मनबै लए तऽ हमहूँ एहिठिन के पूजा उजा छोड़ि कऽ हमहूँ चलि जायब नैहरा मनबै लए। कनिया, ई की कहै छी? कथी की कहै देखियौ, छियै? हमर जे छै से चुनिया मुनिया आ सब जे छै से सुदिया फुदिया सब आबि रहल छै ससुरारि से आ तऽ सब सब कहलकै आयल कि अहाँके सब यऽ, हमर कोइ नहि छै। कनिया, हमरो तऽ ललसा छै पूजामे, सरस्वती पूजामे हमहूँ जियै नैहरा, लेकिन हम नहि जाइ छियै। एहिठिना पूजा उजा छै, आब हमर घर गृहस्थी एहिठिना छै। आब तऽ हम एना ने जे कहै छै अथी सब हमरा सम्हारबै। कहलकै ललमुनिया एहि बेर तू अयबे करिहे, तऽ हम कहलियै ठीक छै। हम सबके फोन कऽ देलियै, ताहि दुआरे देखै छियै भोरेसँ तैयारी आर भेलियै ने, जा रहल छियै। तैयारी उयारी कुछो नहि, एहिठिना तैयारी करू सब मूर्ति उर्ति के, बुझलियै? देखियौ। ओहि टोल से आयल रहे बज बोलै लए जे सब कुछ कहियो अपन साउस के तैयारी करै लए, बेसी दिन नहि छै आ अहाँ छमकै छियै। अपने महादेव, अपने महादेव बसहा पर बैठल आ केहन पुतहु मिलल हो रामा। केहन पुतोह मिललै? सब पुतोह से नीक पुतोह मिलल यऽ। आ की जाने केहन पुण्य करलियै रह जे एहन पुतोह मिलल यऽ अहाँके। दोसर के पुतोह देखै छियै, कनिया, हड्डी तोड़ै छै ओ ओने। दाता दिन का आइ हमे कते शौक से कहलियै कि सबके 8 दिन सब फोन फान सबके कैलियै हन, सब बात भेलै जे हम सरस्वती पूजा भाई, नैहरा में भाई, मनेबै। सुनू ने, सरस्वती आ से पूजा नहि आयल बात दियौ, मानै छी। आ तकर बाद नैहरा चलि जायब, 1 हफ्ता 2 हफ्ता में आयब हम, तब घर सम्हारि लेबै। अखनी पूरा गाम समाज के छै, सब मिल के बैठबै छै। अहाँ नहि रहबै तऽ आ गार्जियने नहि रहतै घरमे तऽ की कहतै ओ सब? कहै छै कि कि दिन के ताक मरि गेल तऽ लऽ कऽ पूजा करम, कथी करम हमे आय, लेकिन तोरा बात पर नहि चलतै। एते छमकै छियै नैहरामे, अहाँके भाय भौजाइ ने करत, अहाँके माय ने करत? एते जे छमकै छियै आँय। अखनी हमर जे छै नैहरामे सब ओ सब ने सम्हालै छै, अपन हम एतऽ ने सम्हालबै ससुरारिमे? देखी, उ जे छै फुसिया के माय, उहो जा रहल छै। तऽ लोकके देखौंस करबै, लोकके सीखल सिखबै? फुसिया के माय जाइ छै कि टुसिया के माय जाइ छै, अहाँ से ओकरा से कोन मतलब राखैके छै? अपन घरके देखियौ माय, सरस्वती पूजामे अगर अहाँ नैहरा चलि जेबै एतौका पूजा छोड़ि कऽ ने, तऽ सरस्वती माता नाराज भऽ जेतै। देखियौ, माता ने राजा छै। अहाँ ले जे छै से छेहा बैर के और गाजर सब चीज दऽ कऽ जे छै से बढ़िआँ से प्रसाद बनतै आ सब अहाँके लऽ कऽ आयब प्रसाद। हमरा नहि छै एतऽ जरूरी। अहाँके लड्डू सब आनि हमरा देलियै। ओतऽ से नहि लाबैके प्रसाद जरूरी छै। हमरा एहिठिना चाहे प्रसाद मिले नहि मिले, पूजा नीक निकत भऽ जाय माता रानीके, ओही काफी छै। अहाँ नहि जेबै तऽ नहि जेबै, अगर अहाँ चलि जेबै ने तऽ हमहूँ चलि जायब भने घर अहाँके भंग छौ। मोतीचूर के लड्डू अहाँके बड्ड पसंद यऽ। बाप रे। एहि बेर जे छै से छेहा मोतीचूर के लड्डू जे छै से चढ़ायल जेतै। आइ हमरा पूजा तऽ ओहि ई लऽ कऽ पूजा करबै। लागैया पूजा से बढ़ि कऽ, सरस्वती पूजा से बढ़ि कऽ ने बहाना या एगो खाय वाला लड्डू प्रसाद तऽ हे ई तऽ हौ, इएह खातिर अहाँ जाइ छियै नैहरा आओर पूजा खातिर नहि जाइ छियै। देखियौ, सरस्वती मैया ये तेनिए तेनिए होइयौ ने सहाय, सरस्वती मैया ये हमरा पुतो के माती दियौ हमरा जय दे। नहि, सरस्वती सरस्वती माता रानी हमर साउसके कनि बुद्धि दियौ दिमाग दियौ ताकि एहिठिना अहाँके छोड़ि कऽ जाइए नैहरामे हमरा दिमाग देने छै लेकिन अहाँके दिमाग नहि देने यऽ गे मगिया तोरा कहला से नहि हेतौ हम जाइ छियै ओकरा गाँव वाली के देखे ले जे ओहो जैते कि नहि हम आबै छियै बाप रे बाप ई बुढ़िया पता नहि केहन खिसकि गेलैया ई जेतै ने नैहरा तऽ हमहूँ चलि रे बाप कहिया गेलियै टोला पर कहने छलखिन आबै लए चाची अभी तक हम नहि सरस्वती गेल मैया देखियौ देखियौ ई कथी गीत गाबै छथिन ये सरस्वती मैया आइ ये? सरस्वती पूजा छियै तऽ आइ जे छै से आइ ने गीत नाद हेतै तऽ कहिया हेतै आँय तऽ ताहि देखियौ। दुआरे जे छै से आइ हमरा नहि समय यऽ आइ अहाँ जाउ जे बात सुनत ने काकी सरस्वती मैया के गीत गाबै छथिन हिनका खुशी के बात कहै छियनि बुझलखिन एगो चीज बुझलखिन हँ कथी ये कनिया जल्दी कहो सुनत ने। ओते समय नहि छै हमरा अरे सरस्वती पूजा हेतै ने हाँ, हाँ, बहुत। तऽ ओहि लए ओहिमे हिनका समिति बनायल जेतनि बुझलखिन आ इएह हिनके पर पूरा भार रहतै सभटा सब चीज इएह करथिन बुझलखिन चन्दा तन्दा तऽ इएह असुलने छलखिन सब किछु केने छलखिन आ सभटा हिनके अथी प्रसाद तरसाद दुनिया जहान जे हेतै पूजा पाठ के पंडियो जी के इएह मंगेथिन हरेक भार हिनका रहतनि ओहिपर। माने कि अही गाँव में तऽ कोन गाम में दैया गे दैया ए ये सब दिना हम जे सरस्वती पूजा मनबै छी नैहरा में आ एहि बेर हम ससुरारि में मनायब हम नहि रहबै हम समिति मेजरमेंट सबटा हम नैहरा में बोलिए सब छौरी न ससुरारि से आबि रहल छै हमरो कहलकै लालमुनिया तू आई है तऽ ताहि दुआरे हम देखै छी अपना हम नैहरा जाइके तैयारी छी एहि बेरके सरस्वती पूजा 2024 के हम नैहरामे मनेबै एतऽ अहाँ सब छियै अहाँ सब जेना तेना मैयाके मनाउ हमरा बात एगो चीज सुनथिन एना नहि होइ छै बुझलखिन ने एहि लए लोक समिति बनै लए चाहे लोक मुँह नहि रहै छै जे की कहै छै हम बनी आ ई की कहै छै कहै छथिन जे हम ओतऽ जाकऽ बनब गे ई ठीक काम नहि भेलनि सासुरमे लोक सब चीज करै छै हिनकर कोनो आब उमर नहि छनि जे धिया पुता वाला नहि छनि ये बियाह नहि भेलनि बचपन से हिनकर बचपन से जे छै से 55 भेलिए सुन बचपन से हम 55 बरस भेलिए तैयो जे छै से हम मनबै छियै नैहरा में सरस्वती पूजा आ आइ हम ससुरारि में मनेबै हम नहि बनबै हम बचपने से मनबै छियै ओ ससुरारि में अथी बचपन नैहरा से में। 55 ई ससुरारि में भेलखिन। हम नहि मना सकै सुनत छी बचपन से 55 हाँ। भेलखिन ने, तऽ जाबे जिंदगी बीततन न ताबे एतऽ करऽ पड़तन हिनकर एतऽ सासुर छन नैहर नहि काम देतन बुझलखिन किया नहि काम आ देतै? हिनका चुनने छन जहिया हम जे छै जहिया हम देखियौ, साफ के जे देखियौ। छै सौओ बरस के भऽ जेबै लाठी पर ललमुनिया चलतै तैयो नैहरे में सरस्वती पूजा मनेबै बाप रे लाठी पर चलतै न एक बेर बोलियो सरस्वती माता की जय उ जाय तऽ सब भूत चढ़ल छै नैहरामे जे छै पूजा मनबै लए एतऽ सरस्वती माता रानीके बैठबै छै से नहि पूजतै अगना बहारैत बहारैत छोड़ि छोड़ि कऽ भागलैया नौटंकी करैत रहै छै पता नहि केहन दिमाग भऽ गेल छै कनिया हँ अभी तक अंगने बाहरे छियै खाना नहि बनेलियै हन की बनेबै ई बुढ़िया के आगू पीछू लगल रहै छियै तऽ की करियै हमरा नहि कामो काज कुछो नहि भेलैया की भोरे से कहै दिमाग छी? खराब करने यऽ इएह बुढ़िया लऽ कऽ तऽ हमहूँ परेशान छी अहीं बुढ़िया लऽ कऽ ले बुझलियै अहाँके की भेल यऽ अहाँ ओकर हमरा- पुतहु छियै जे परेशान हेबै पुतोहु नहि छियै लेकिन तऽ। गाँव समाज के लोक कनिया परेशान भऽ जाइ छै से बुझै छियै कि नहि बुझै छियै टोला मोहल्ला के लोक सरस्वती पूजा हेतै से तऽ सबके पता छै ओ तऽ पते छै ई तऽ उएह ने। खुशी के बात छै खुशी के बात छै हाँ। सरस्वती माता मने हाँ। साल भरि पर एथिन से और पहिले की, कहू। और की, आ और की? एकर बाद देखियौ कनिया जे पूरा मोहल्ला के लोक मतलब हिनका चुनल गेलै हन केकरा? बुझलियै ने अहाँ सास के अच्छा। ललमुनिया काकी के जे की कहै छै समिति हुनके बनायल जेतै पूरा भार हुनके पर रहतै है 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 बुझलियै ने कनि बाजे भूकै मे बूढ़ कनि सूढ़ नीक मे छथिन एना थोड़ी आब ओकरा बनायल जेतै देखियौ। पूरा भार ओकरा थोड़ी देल जेतै ओकरा तऽ भूत चढ़ल यऽ नैहरा के आँय आ अहाँ बनि जेबै तऽ अहाँके ठीक रहत हमर बुढ़िया के कथी देखियौ, लए ओहिमे घुसबै छियै केहन बात कहै छियै कनिया हम बनि जेबै से ठीक नहि हेतै उ जे छथिन से बुजुर्ग लोक छथिन कनि नीक लागै छै ओहिमे हुनका सब हमरा तऽ नहि चुनलकै हन चुनलकै हन हुनका आ तखन देखियौ जे की कहै छै हमरो मिललखिन हमरा कहै छथिन छौड़ी सब हमरा गाममे एलै हन तऽ एहिमे हमहूँ जेबै आब अहीं कहू कनिया आब छौड़ी एलै तऽ इहो जेथिन देखियौ आँय? कहै छै हम सब बेर सरस्वती पूजा नैहरामे मनेलियै तऽ हम अभियो नैहरेमे जाकऽ मनेबै समझलियै कतनो मनबै छियै कतनो कहै छियै तऽ पता नहि के अथी भल छै हमरा समझेमे नहि आबैए आ ई जे कहैए पूरा भार अथी देल जेतै ई गाम घरके तऽ ओ मानत तब ने भार लेत आ ई बूढ़ सूढ़मे शोभा नहि दै छै कोइ जर जमानके देतै ने अरे तब जर शोभा सुनू, दैए जर जवान के एहिमे की देतै बुजुर्गे लोक के देतै कि नहि जे पूरा भार केना की होइ छै नहि होइ छै आ ई छोड़ा मारे के देतै मतलब कोनो अथी के लड़की फड़की के देतै आ उ की करतै से पहिले कहू हैं आ हुनका जे देतै तऽ ओ सब दिन से करै छल अथी बुझै छथिन एहि सब दिन सबके से करै छै तऽ आँय? एहि जगह नहि ने करलक यऽ नैहरे मे ने करलक यऽ एते दिन तऽ हम नहि कहियो देखलियै कहलहुँ कि जे साड़ी आर रहै से धऽ देलियै हमर बैग मे देखियो देखियो सुनत बैग ले हिनका एते छौंक लागल छै से पहिले कहत ऐठिन जे आरो हेतै सुनू तऽ माय। समाज ले नहि अथी हराम आ छथिन बूढ़ सूढ़ भऽ के आँ? नाक लागल यऽ अहाँ हँ। कहैया कि पूरा गाम मे चुनलक यऽ पूरा भार एहन उठेलक यऽ। भाग तऽ सबके अभी भार हेबाक छोड़ि कऽ जेबै नैहरा हँ सुनू मेजरमेंट जे छै मेजरमेंट केना जे छै से बस प्रसाद बनतै केना मैया के पूजा छै सरस्वती माँ के सबटा अहाँ खोलबै देखियौ, हम तऽ देखियौ, नैहरा मे कहू एहि बेर के सरस्वती पूजा हम कहलहुँ तऽ हम नैहरा मे मनेबै तऽ नैहरे मे पूजा सुनथिन करबै ने एमरी दाई कऽ दथुन आ एमरी दा जे हम देखबै ने हम हिनके संगे रहबै बुझलखिन ने जे केना की करै छै नहि करै छै तऽ अगिला बेर से हम ही हँ करबै। हँ हँ बुझलखिन अरे बड़ा रे देखियौ। जतन से देखियौ, बहिनी कहू। नहिरा हम जाइ छी नहिरा हम जाइ छी आ एहि बेर सरस्वती पूजा मनैबै नहिरा मे। फेर नैहरा नैहरा नहि कहू ई किया कहियो नैहरा के एना भूत ना, सवार अपन भेल सरस्वती छनि? कोन पूजा नशा बनबै। लागि गेलन हिनका नैहरा के से पहिले कहत किया एना करै छथिन है आँय? अहाँके करैके कनियो तऽ करबो। परेशान छनि आ हमहूँ दिमाग खराब परेशान छी देखियौ, से पहिले कहत अहाँ जे हमरा पुतोह के अहाँ खराब करे लाली हन और कहते देखियौ, कनिया समझा कथी बुझा खराब देबै केली अहाँके? देखियौ एकरा आँय? समझा देबै जे हँ कनिया साउस में छै जाय दियौ नहीं अपन पूजा करते होते लेकिन ई कोन भेलै नहीं जाओ नहीं जाओ हम सुनू कनिया हम जाइ छी बुझलियै हिनका समझा हम समझा के पागल भऽ गेलियै अहाँ जाउ गाम घर के समझाबू ग ठीक छै गाम हमर घर सासु लोक नहि के समझत सुन गाम घर लोक के जाइ छियै कहै ला जे नहिरा जाइ छथिन से हिनका समझाउ सब आदमी मिल हँ, हँ, बुझलियै जाउ, ने? कहबै। ई हम नहिरा रुकम ए ये अहाँ जे ओकरा बात पर लेलियै से ओ तऽ अपने जे छै से कते छै आँय? हम ओकरा बात ओ पर नहि अपन आबै साउस छै छियै पुतहु छै ओकरा ओकर घर वाला भेलै बेटा भेलै सब मिल के अपना करतै पूजा पाठ ठीक यऽ ओ आँय? सब करत ओ सब मेजरमेंट करैके केहन कथी छै? छै जाइ छी ना पूजा करतै ओ कहाँ जाइ छै अपन नैहरा ओकरा पूजा करै नैहरा में लए कोई पूछबे नहि करै छै कहियो नैहरा में पूजा केलकै ने सरस्वती माँ के जे नहि करतै अहींटा के पूछैया हमरा नैहरा नहि छै हमरा कोई नहि पूछै छै अहाँ के और जेबै। सॉरी मौगी के नैहरा नहि छै अहाँ किया जेबै? अगर अहाँ अहाँ- जाब जेबै जाब ओहिसँ पहिले हम चलि जायब नैहरा समझ बुझियौ, रखू। बुझियौ। बुझियौ ई बुझियौ नहि केना कहू। भेलै आइये अहाँ कहियो नैहरा में पूजा केलियै ने सरस्वती माता के जे अथी जेबै अहाँ पूजा नहि करली हमर माय रू करै छै ने हमर भौजा रू करै छै आब ने। ओते बात हमरा समय के बाप रे हम- गाड़ी आबि गेलै ओतऽ गाड़ी रुकल छै उड़ी कुछो नहि हम कपड़ा उपड़ा पैक कर लेलहुँ यऽ हम जा रहल छियै अहाँ अपन एतऽ करू कि नैहरामे करू अपन जानू हम नहि जानै छी हाय हाय अहाँ बाते ना छोड़ ठीक छै कपड़ा लत्ता सब राखू ओ सब गेलै हम जाइ छी नैहरे में माय